हर बहै से खर खाय आ बकरी खाय अचार। एकटा पैसा छलौ गे छौरी खन खोइछा खन पौती। नमस्कार, मॉडल खबर में अपने के स्वागत अछि। हम शिवानी, हम प्रियम, अपने सब देख रहल छी गप सखी संग। आइ हमर सबके विशेष चर्चा रहल अछि पुरान गाम आ नवका गाम। पुरान गाम केहन छलै आ नवका गाम केहन भेलै आ नवका गाम कैला नाम राखल गेल छै, ओही सबके बारेमे हमसब आइ बातचीत करब कि गाँवमे पहिले की की होइ छलैए। तऽ सबसँ पहिले हम प्रियमसँ पुछबै कि प्रियमके गाम कतऽ छै आ अपन गामके विशेषता कहतै किछु। हमर हम हमर गाम देवडीहा अछि आ अब गामके विशेषता तऽ गाम गाम अपनेमे विशेषता छै, सबके अपन अपन अथी होइ छै। हमर गामके विशेषता हमर गामके लोकके चिन्हल जाइ छै कि हमर गाम पढ़ल लिखलवला गाम छै। हर दू घर छोड़िकऽ एना कहल जाइ छै देवडीहा गाममे हर दू घर छोड़िकऽ अहाँके डॉक्टर इंजीनियर भेटत, तऽ से छै। आ चारि घर छोड़िकऽ पागल ई कहाँ कहलियै? नहि नहि, से एहन बात नहि छै, ओना नहि कहू, लेकिन ई छै हमर गाममे वास्तवमे बहुत पढ़ल लिखल लोकसभ छथिन बहुत, आ जाहिके कारण हमरा जेना लगैए कि हमर गाम धीरे धीरे आधुनिकतामे कनि बेसी आगाँ बढ़ि रहल अइ। धियापुतामे जे गामके देखै छलहुँ, आब आब जे देखै छी ताहिमे बहुत परिवर्तन हमरा लागि रहल अइ, जे कतहु ने कतहु कही तऽ परिवर्तन नीको छै, खराब छै से बात नहि छै, लेकिन मुदा कतहु कतहु दुखो लगैत रहैए कि जे ओ गामवला जे अपना सब कहै छी ने वाइब, ओ गामवला वाइब आब नहि अबैत रहैए। बाँकी अहाँ अपन गाम कहू, अहाँके गाम कतऽ अइ, अहाँ अपन गामके विशेषता कहू। हम छी नेनही के थी, हमरा तरबामे घी, हमरा के कहत की। हमर घर नेनही एना तऽ महोत्तरीमे पड़ै छै। हमर गाँव कनि बेसिए भीतरमे छै कि जाहिके वजहसँ गाँव छोट छै, लेकिन ओतेक खासे विकास नहि भेल छै हमर गाँवमे। लेकिन हँ, परिवर्तन बहुत भऽ गेल छै आ गाँव खाली बहुते भऽ गेल छै। पहिले तऽ गाँवमे जाइ छलियै तऽ खुशी अबै छलै कि मतलब बाढ़ि आबि जाइ छलै खुशीके जे हँ गाँव गाँव गेलियै, गाँवमे दाइ सब छथिन, सबसँ घुमली। गाँव जाइते सबसँ पहिले घरमे जाइ छलियै, चारू कात घूमऽ लगै छलियै। आब तऽ जेना मतलब गाँव जाइ छी तऽ केओ रहिए नहि गेल छै कि जे हँ ककरो लग जाकऽ बात करब चाहे किछो घूमब फिरब तेहन टाइपके। अच्छा, अहाँके दाइ छथि? हँ हँ, दाइ बाबा दुनू छथिन। तऽ एहन कोनो मतलब स्मृति सब है जे गाँवमे जे दाइ साथे चाहे बाबा साथे बीतल हैत? तऽ हँ हँ, छोट रहै छलियै तऽ ओना छठि गामेपर होइ छलै हमर सबके, तऽ जहन छठिमे गामपर जाइ छलहुँ तऽ सुतऽ कालमे दादी हमरा सबके खिस्सा कहै छलै, आ नहि तऽ ओहुना दादी अगर बैसल रहल दलानपर तऽ दादीके उकसेलहुँ, दादी खिस्सा कह ने। सब भाय बहिन सब रहै छलै उकसे, तऽ दादी कहै छै जखन तखन तोरा सबके खिस्से सुनऽके रहै छौ। आब कहै छै खिस्सा लोक रातिमे सुनलक, ई ओ बहुत रङ्गके बात, लेकिन तैयो हमसब दादीके उकसा उकसा कऽ खिस्सा सुना, खिस्सा सुना। तऽ दिनमे तऽ नहि हो, लेकिन रातिके दादी जरूरे खिस्सा सुनबै छलै। तऽ ओ चीज हमरा सबसँ बेसी हम गामके हम मिस करै छियै, जे हमरा जेना लगैए कि अखनके धियापुता सब खिस्सामे ओते इंटरेस्टेड नहि छै। आ हमरा जेना लगैए कि अखन देखबै अहाँके अखनके लोक सबके नीन्दो बेसी नहि अबैत रहै छै रातिकऽ, तऽ हमरा लगैए कि बुझाइए खिस्सा नहि सुनै छै तही पर बुझाइए नीन्द नहि अबै छै, किएकि अखन देखबै धियापुता सब 12-12 बजे राति तक जागले रहै छै। आ हमरा सबके रहै छलै खिस्सा सुनिते सुनिते सुति रहै छलहुँ हेँ तऽ एकदम चैनके नीन्दसँ सुतै छलहुँ हेँ, तऽ हमरा लगैए जेना ओहो बात छै। आ बाबा सने गाम घूमऽ जाइ छलहुँ, बाबा खेत बाड़ी देखबै छलखिन, बाबा सने खेतमे जाइ छलहुँ, आम आम तोड़ऽ जाइ छलहुँ, तऽ से चीज सब हम बहुत ज्यादा नहि याद करै छियै। बाँकी अहाँ कथी अपन गामके सबसँ बेसी मिस करै छियै? हम अपन गामके कहबै तऽ जखन जे आम महीना रहै छै तऽ ओहिमे वनभोज जे होइत रहै छै ने, तऽ ओ हमसब मतलब सब बेर गाम जाइ छलियै तऽ सब साथी सब साथे मिल कऽ वनभोज करै छलियै। ओ छोटका चूल्हा बनबै छलियै, हम चूल्हो बनाबऽ सिखने छलियै अपन दाइसँ। तऽ चूल्हा बना कऽ आ तब ओहिठमन गाँवमे लऽ कऽ जाइ अथी गाछीमे लऽ कऽ जाइ छलियै, आ जते सखी सब रहै छलियै सबके घरसँ तू चाउर ला, तू दालि ला, हम तेल लऽ कऽ अबै छियौ, नून मिरचाइ लऽ कऽ अबै छियौ, तू छोलनि ला, करछ ला, हम बर्तन लऽ कऽ एबौ, लोहिया लऽ कऽ एबौ, एना कऽ कऽ सभटा प्लान बना कऽ आ तकर बाद जाइ छलियै। तऽ ओतऽ बनभोज करै छलियै, ओ चीज हमरा सबसँ बेसी याद अबैया। आ जखन खेसारी सागके महीना जे अबै छै ठण्डी महीनामे, तऽ ओ भक्खा बनबै छै ने, तऽ ओ सर्दी करै छै बहुते, तऽ ओहि सब लए दाइ सब खिसियाइ छलखिन, लेकिन हमसब अचारके फाड़ा की करै छलियै, सलवार होइ छै ने ओहिमे मोड़ि लै छलियै आ नून मिरचाइ राखि लै छलियै आ भागि जाइ छलियै अथी खेतमे, आ सब साथी सब साथे मिलकऽ तोड़ि कऽ ओकरा नून मिरचाइ सब मिला कऽ तकर बाद आरामसँ खाइ छलियै। ओ चीज सब हमरा बहुत याद अबैत रहैया। आब अखन जाइ छी तऽ ओहन केओ भेटै नहि छै। अच्छा, अहाँ कहलियै जेना मतलब खिस्सा सब सुनै छलियै, एहन कोनो खिस्सा याद अइ अहाँके अपन दाइसँ सुनल? हँ, खिस्सा सब याद अइ। सबसँ बेसी जेना रहैए अपन सबके मिथिलामे जे हमरा लगैए जे अपन सबके जेनरेशन सुनने हैत, जाहिमे गोनू झा सभगोटा परिचित हैत। गोनू झासँ तऽ अहूँ परिचित हेबे करब। गोनू झासँ दादी नानी सभ गोनू झाके खिस्सा सुनबैत रहै छलखिन। तऽ हमर दादी हमरा गोनू झाके बिलाड़िवला एकटा बहुत फेमस छै, से हमरा खिस्सा दादी हमरा सुनेने रहए, तऽ ओ खिस्सा हमरा याद अइ कनि कनि। तऽ अहाँके मोन अइ तऽ हम अहाँके सुना देब ओ खिस्सा। सुनाउ। तऽ एना रहै छै, आब गोनू झाके अपना सबके एना कऽ देखायल गेल छै कि जे गोनू झा बड़ चलाक रहै। वास्तवमे गोनू झा बहुत चलाक रहै। तऽ एक दिन की भेलै, राजा रहै एकटा, से अपन कथी कहै छै, अपन सेना सब जे रहै, तऽ राजा अपन सेना सबके बेर बेर कथी कहै छै, ओकरा सबके कते स्मार्ट छै, कते मतलब बुद्धिमान छै सब, से सब चेक करै लए किछु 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 टास्क सब दैत रहै छलै ओकरा ओकरा सबके। तऽ एक दिन की भेलै, राजा की केलकै, सब जते प्रजाके जते आदमी छै सबके ओ कथी कहै छै, एकटा बिलाड़ि एकटा महीँस देलकै जे, आ कहलकै जे हम अहाँ सबके 3 महीना बाद ई बिलाड़ि आ ई महीँस लेब। जकर बिलाड़ि सबसँ बेसी मोटायल रहतै, दूध पिया कऽ जकर बिलाड़ि सबसँ बेसी मोटायल रहतै, ओकरा इनाम भेटतै। तऽ कहलकै ठीक छै। सभ अपन अपन लऽ गेल। आ तकर बादमे शुरूमे अपन भेलै कि सभके अपन सभ रङ्गके बिलाड़ि भेटलै। आब शुरूमे भेल कि तऽ गोनू झा अपन गाय महीँसके बहुत खुअबै पिअबै घास तास, अपन जे अथी रहै एकदम खुअबै कि बेसी दूध देत तऽ कनि बिलाड़िओके देबै आ कनि हमहूँ खायब। आब बिलाड़ि रहै, बिलाड़ि ओतेक दूध पीबयमे माहिर, ओ कतबो महीँस दूध दै सभटा बिलाड़ि पीब जाइ। आब एकरा दुनू घरवला घरवाली लए, गोनू झा गोनू झाके घरवाली लए किछु बचबे नहि करै। तऽ एक दिन गोनू झा की उपाय लगेलकै कि एते महीँसके एते देखभाल अपना दुनू गोटा करै छी आ सभटा ई बिलाड़ि खा पीब जाइए दूध, ई बात तऽ ठीक नहि भेलै। तऽ आ कनियो ओकर तमसा लगलै कि अहाँ देखभाल करै छी आ हमरा एक बूँद दूधो नहि दै छी अहाँ अथीके पीबऽ लए, सभटा अहाँ बिलाड़िके पिया दै छी कहि कऽ। तऽ कहलकै ठीक छै। तऽ एक दिन गोनू झा की केलकै, दूधके खूब खौला कऽ आ बिलाड़िके आगूमे राखि देलकै। बिलाड़ि जहने गेलै ओकर लोल पाकि गेलै। तऽ गोनू झा तैयो कहलकै जे ले ने पी ने पी ने, बिलाड़िके उकसेलकै। बिलाड़ि जहन नहि पीलकै तऽ गोनू झा ओकर गर्दन पकड़ि कऽ कनिक लोल भिरा देलकै ओहिमे गोन, आ ओ बिलाड़ि लत छटपटा कऽ भागि गेलै। फेरो कनि काल बाद अथी भेलै, फेरो दूध गरम केलकै, बिलाड़ि जहन लगमे एलै फेरो लोल भिरा देलकै, फेरो बिलाड़ि भागि गेलै। एना कऽ 3-4 बेर एना केलकै तऽ बिलाड़िके आब दूध देख कऽ डर लागऽ लगलै। तकर बादसँ बिलाड़ि दूधे पिनाइ छोड़ि देलकै। तकर बाद दोसर चीज अपन खुएलक पिएलक, लेकिन दूध अपन पिनाइए छोड़ि देलकै। तकर बाद अपन ई गोनू झा, गोनू झाके घरवाली अपन पीबै। तकर बाद जहन 3 महीना बाद सभके बिलाड़ि अपन मोटा सोटा कऽ अपन अथी भेल रहए, गोनू झाके बिलाड़ि पातर रहै। तऽ जहन प्रजा राजा पुछलकै जे अहाँके बिलाड़ि किया पातर अइ, अहाँके बिलाड़िके दूध नहि पियेलियै अहाँ? तऽ कहै छै कि जे से बात नहि छै, हमर दोख नहि एहिमे, बिलाड़ि अपने दूधे नहि पीबै छै। तऽ कहै छै एहन एना केना भऽ सकैए, बिलाड़ि केना नहि दूध पीतै? तऽ कहै छै कि नहि, हमर बिलाड़ि आनि दे। तहन ओकरा देलकै आ बिलाड़ि जहने दूध देखलकै तऽ भागि गेलै। तऽ राजा बुझि गेलै कि जे पक्के अहाँ किछु एहन केने छी गोनूजी, जाहिके कारण ई बिलाड़ि दूध नहि पी रहल अइ। अहाँ ओकरा मोनमे कथी कहै छै, डर आनि देने छियै कहि कऽ। आ अहाँ सनके गोनू झा अपन किछु नहि बाजल, हँसऽ लागल। तऽ कहै छै कि एहने होबऽ पड़लै, मेहनत करै केओ आ बिलाड़ि सभटा दूध पी जेतै। तऽ गोनू झा अपन बुद्धि लगेलक कि हम मेहनत करब, हमर मेहनतके फल केओ दोसर किया लेत? तऽ ताहिपर अपन अहाँ ओकर मोनमे डर आनि देलियै कि ओ दूधे नहि पीत। तकर बादमे अहाँ, अहाँके कनिआँ, दुनू गोटा अहाँसभ दूध दूध पीलहुँ। तऽ ओकर कहलकै जे गोनू झा बहुत चलाक छै, गोनू झाके चलाकीके आगाँमे केओ नहि जीत सकैए। तऽ एना कऽ कऽ गोनू झाके अपन प्रथम पुरस्कार देल गेलै। तऽ से रहै दादीके। बाँकी अहूँसँ हम खिस्सा सुनब, लेकिन अपनासभ दादिएके बात कऽ रहल छी, नानियोसभ तऽ खिस्सा सुनबै छलै। नहि हमरा हमरा जेना लगै धियापुता सबके दादी गामसँ बेसी नानी गामके लेल बेसी एक्साइटेड होइ छै। हमरो चाहे ओना दादी दादी बाबा तऽ छथिन लेकिन नानाजी नानी नहि रहि गेलखिन आब, तऽ नानी गाम सेहो हमर छुटि गेल। आब आब कए वर्ष भऽ गेल नानी गाम गेला। तऽ अहाँके नानी छथिन कि नहि छथिन? नानी गामके पहिले कनिक अनुभव कहि दिअ हमरा। हमर नानीके बितला लगभग अहाँके 14-15 साल भऽ गेलै। अच्छा। हमरा मतलब नीक जकाँ कहबै ने, अखन तक नानीके फेसो नहि याद है नीक जकाँ। मतलब हँ, नानी साथे बात केने छी, घूमल छियै हँ, लेकिन मतलब पहिले जे घरके सिचुएशन बहुत खराब रहै कि जखन मम्मी सब जनकपुर आयल रहथिन फर्स्टे टाइम, ताहि टाइममे तऽ नानी अबै छलखिन ओतऽसँ, नानी गामसँ अपन चाउर दालि मोटाके मोटा लऽ कऽ अबै छलखिन, पैदल अबै छलखिन। तऽ अबै छलखिन तऽ रुपैआ, 1 रुपैआ, 2 रुपैआ, ओहि टाइममे तऽ चलै छलै ने। तऽ ओ हमरा सबके दै छलखिन हँ, तऽ हमसब ओ रुपैआके लोभे नानी लगमे रहै छलियै कि नानी आयत तऽ पैसा देत। ओ ओहो सब मतलब हँ, नानी गामके तऽ ज्यादातर दाइए गामके बात रहै यादे हमरा, लेकिन नानी गामके बहुत कम नानीके। हमरा हमर नानी गामके सबसँ बेसी कही तऽ बेस्ट मेमोरी लगैए। हमर नानी जे रहै छलै, धात्री तर भोजन करै छलै, तऽ धात्री तर भोजन ओ तऽ एकटा पिकनिके जकाँ हमर अपने नानी गाममे। सब दिन? सब दिन नहि, धात्री तर भोजन छठि के बाद तऽ होइ छै ने धात्री तर भोजन, तऽ धात्री गाछके नीचा जे कोन नवमी हँ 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 कयल जाइ छै। हँ, तऽ धात्री गाछके नीचा तऽ हमर नानी ब्राह्मण भोजन करबै छलै, तऽ जाहिमे हमर मामा मामी सब आरो भाइजी सब सबगोटा हमसब पहुँचल रहै छलियै। तऽ रातिमे मम्मी, नानी सब, मौसी सब, मामी सब, सब मिलकऽ खाना धात्रिए गाछके नीचा खानो बनै छै आ धात्रिए गाछके नीचा लोक खेबो करै छै। तऽ ओ रहै छलै, तऽ हमर नानी करै छलै, तऽ ओ हमरा सबसँ बेसी हमरा हम मिस करै छी। आ नानी गेलाके बाद ओहो छुटि गेल। अपने घरमे होइ छै, लेकिन तैयो आब नानी रहै छलै तऽ किछु अलगे रहै छलै, तऽ तेहन बाँकी। अच्छा, अहाँके दादी अगर कोनो खिस्सा सुनेने छथिन तऽ अहूँ सुनाउ। एना तऽ हमर दाइ तऽ बहुते खिस्सा सुनने छथिन। हम बहुत खिस्सा सुनने छी अपन दाइसँ। आ जहिया जाइ छलियै दाइ लगमे सुतऽ ला, मारिओ करै छलियै आ ओहि चक्करमे बाबासँ बातो सुनि लै छलियै। हल्ला होइ छलै तऽ हमर बाबा छलखिन कनि बेसी तमसा। हुनका मतलब बेसी हो हल्ला, हँसी सब, ई सब पसन्द नहि छलनि। हमसब जे किछो सुनितियै, किछो बजितियै तऽ हल्ला भऽ जाइ छलै, बातो सुनि लै छलियै हमसब। तऽ हमर दाइ एना बहुते खिस्सा कहने छथिन, ओहिमे से हमरा एकटा बगियावला खिस्सा याद अइ। एकटा लड़का रहै कि, ओकरा ने बगिया खायके मन होइत रहै, तऽ अपन मम्मीके कहलकै कि जे मम्मी, हमरा बगिया बना दे जे हम बगिया खायब। तऽ ओकर मम्मी ओकरा बगिया बना देलकै, तऽ ओ खेलकै, तऽ ओकरा बगिया बहुत नीक लगलै। सोचल कि हम मतलब मम्मी तऽ कहियो कहियो बनबैए, सब दिन केना खा सकबै बगिया? तऽ एक दिन आरो कहलकै मम्मीके जे मम्मी, एक दिन आरो बगिया बना दे। तऽ फेर बना देलकै। तऽ ओ खेतमे गेलै कि आधा बगिया खेलकै, आधा बगिया रोपि देलकै जे गाछी हेतै बगियाके। तो हम सब दिन तोड़ि तोड़ि कऽ खायब। आ वास्तवमे गाछी भेबो केलै बगियाके। तऽ एक दिन अहिना गाछीपर चढ़ि कऽ बगिया तोड़ि कऽ खाइत रहै, तऽ एकटा कोनो महिला एलै, ओकरा कहलकै जे बगिया दे। तऽ ओ कहलकै जे नहि, हम नहि देबो। कहै छै, दे ने, हम तोरा कथी कहै छै पैसा देबो ओहिके बदलामे। तऽ कहलकै, ठीक छै। तऽ ओ जे बगिया तोड़ि कऽ जे ओकरा देलकै ने, तऽ ओ महिला की केलकै, ओकरा घीच कऽ बोरामे कसि लेलकै आ लऽ कऽ चलि गेलै। तऽ कहलकै जे हमरा कतऽ लऽ जाइ छै? तऽ ओ कहलकै, आब हम तोरा मारि कऽ खेबौ, ताहि दुआरे तोरा लऽ जाइ छियौ। तऽ घर गेलै तऽ ओ महिलाके एकटा बेटी रहै। तऽ ओ बेटीके ओ लड़का मतलब नीक लागि गेलै जे हँ, बहुते सुन्दर छै, जे मम्मी, एकरा नहि मारही, हम अपना साथे एकरा रखबै। तऽ ओकर माय कहलकै, ठीक छै, जे तू कहै छै तऽ नहि मारबै। तऽ ओकर माय काजसँ अपन बाहर चलि गेलै। तऽ ओ लड़की ओकरासँ पुछलकै, लड़कासँ, जे तोहर केश एते नीक केना छौ? बहुते सुन्दर छौ, बहुते बड़का छौ, हमर केश अतनी टाके, हम किछो करै छी तऽ नहि बढ़ैए। तऽ ओ कहलकै लड़का जे हम ने ढेकीमे मूड़ी धऽ कऽ जे कुटने छियै ने, ताहिके कारण हमर केश एते बड़का भऽ गेल छै। तऽ ओ कहलकै, तऽ हमरो कुटि दे, हमरो केश बढ़ि जायत। तऽ ओ की केलक, ढेकीमे ओकर मूड़ी धऽ देलकै आ कुटि देलकै। तऽ ओ लड़की ओहिठाम मरि गेलै आ ओ ओतऽसँ भागि गेल। ई सुनने छियै हम। एकर आरो छै, लेकिन हमरा नीक जकाँ याद नहि अबै। अच्छा, हमरा याद अइ, दादी सब जे हमरा सबके खिस्सा जे कहै ने, तऽ अंतिममे जहन खिस्सा खतम भऽ जाइ तऽ दादी एना कहै, खिस्सा खतम, पैसा। हँ, तऽ अहाँ जखन एना कहलियै तऽ हम एक्सपेक्ट करै कि पता कहबै अंतिममे, खिस्सा खतम, पैसा। हँ, आ अच्छा चलू, ई बात सब तऽ भेलै। अब अपना सब शुरुएमे चर्चा केलहुँ हेँ कि अखनके गाम आ पुरानके गाम। तऽ अहाँके की अखनके गाम अहाँके नीक लागि रहल अइ कि अहाँके जे पुरान गाम जे रहै से अहाँके नीक लगैए? एना कहू तऽ मतलब भावनात्मक रूपसँ कही तऽ पुरान गाम नीक लगै छलै। जे गाममे पहिले मतलब एकता छलै सबके, कोनो पाबनि तिहार होइ छलै तऽ सब एक दोसर पर डिपेंड रहै छलै कि हँ जे ओकरा घरमे हेतै तऽ जेबै, ओ चाहे ओ बजेतै तऽ जेबै, तेहन टाइपके। लेकिन आब मतलब विकास एलैए, बहुत एलैए, लेकिन कतहु सकारात्मक सेहो एलै, कतहु नकारात्मक सेहो एलै। हँ, विकास ई भेलै जे रोड बनि गेलै, स्कूल बनि गेलै, हॉस्पिटल सब छोट छोट बनि गेलै आब। आ नकारात्मक हमरा गाँवमे लगभग सबके गाँवमे आयल छै एहन जे मतलब दूरी बढ़ि गेल छै कि एक दोसरसँ। आब सब आब शहरमे आबि कऽ बैसि गेल छै, गाँवमे केओ रहै नहि चाहै छै। आ जहिया गाँव गेली तऽ सुनसान लागल। तऽ आब गाँवके जे कोनो कोनो याद रहै छै, जे सब बितेने रहै छी, से सब याद अबैत रहै। ताहि दुआरे हमरा कहबै तऽ एकरा अखनके गाँवके नवका गाँव, तऽ नवका गाँवसँ नीक पुराने गाम नीक लगै छलै। अच्छा, गाम पर किछु लिखने छी अहाँ? जे तरीकासँ कहि रहल छी, जेना लगैए अहाँके किछु भावना अहाँके हैत, अहाँ अपन लिखने हैब अपन गामके बारेमे, किछु अइ तऽ सुनाउ। हँ, छै तऽ, मुदा ई हमर लिखल नहि छै। अच्छा, नहि कोनो बात, लेकिन छै। हँ, हम अहाँके सुनबै छी एकरा। लेकिन मतलब गाँवमे जाहि टाइममे बचपनमे रहै छलियै, बचपनोसँ जुड़ल छै आ गाँवोसँ जुड़ल छै। अच्छा। बाँकी आइ शिवानी जीके जन्मदिन छनि, तऽ अहाँके पहिले तऽ जन्मदिनके बहुत बहुत शुभकामना शिवानी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। दिन दिने अहिना अहाँ आगू बढ़ैत रहू, सुन्दर होइत रहू आ पार्टियो दैत रहू हमरा सबके। आइ जन्मदिन छै, पार्टी तऽ देबे करबै की। ठीक छै, अहूँ गिफ्ट लऽ कऽ अबैत रहब। गिफ्ट तिफ्ट ओ सब तऽ पुरान बात भऽ गेलै, पार्टी देनाइ नवका चीज छै। एकर हम कविता कहै छियै। एकर शीर्षक नहि छै, मतलब छै हँ, लेकिन मतलब स्टार्टिंग के छै ने, से कनि बचपनसँ मिलल छै, तऽ स्टार्टिंग के हर नहि कहै छी, बीचसँ कहै छी हम। बचपन के ओ दोस्त यार जेकरा संग हरेक गुण सीखैत छलहुँ, बचपन के ओ दोस्त यार जेकरा संगे हरेक गुण सीखैत छलहुँ, पकड़ा पकड़ी, चोर पुलिस, कतेक अनगिनत खेल खेलैत छलहुँ। आमक गाछीमे झूला लगा कऽ भरि भरि दिन झूला झूलैत छलहुँ आ कागजके नाव बना कऽ नदी नहर पार करै छलहुँ। दादीके खिस्सा पिहानी सुनि रातिमे नींद पड़ैत छलहुँ, दादीके खिस्सा पिहानी सुनि रातिमे नींद पड़ैत छलहुँ आ भोरे उठि कऽ ठुनकैत ठुनकैत स्कूल लेल तैयारी होइत छलहुँ। स्कूलक ओ छुट्टीके घंटी सुनिते पंछी बनि उड़ैत छलहुँ आ बिना चिन्ता आओर बेगके भविष्यक सपना देखैत छलहुँ। खेतमे दौड़ैत दौड़ैत धानक शीश नोचैत हाथमे आ माटिके महक भरल रहैए अखनो मनक हरेक पाँखमे। वाह। आब ओही दिनके स्मृति मनक डाबामे भरल अइ, आब ओही दिनके स्मृति मनक डाबामे भरल अइ, बचपनके रंगीन सपना जीवनके हर कोनामे बसल अइ। उठि सपनासँ बीच अन्हरिया रातिमे आँखि हमर विभोर भेल, उठि सपनासँ बीच अन्हरिया रातिमे आँखि हमर विभोर भेल, याद अबैए बचपनके ओ दिन पता नहि जे कतऽ छुटि गेल। बचपनके ओ दिन जे एखनो सोचि किलकिला उठै छी आ गामक ओ डगर बाट जे एखनो सपनामे पुछैत अछि, बौआ गाम कहिया अबै छी? आहा, बहुत नीक। हमरा तऽ पूरा देह भुलैक गेल सुनि कऽ एकदम। होइत रहै छै, मतलब जेना आब गाम नहि जाइ छियै, पहिले तऽ दिने पाछू गाम जाइ छलियै, आब आब व्यस्तता कहियौ, चाहे आब गाँवमे ओते लोक सबके नहि भेलासँ, चाहे नवका गाँवमे हमहूँ आबि गेल छियै ने, न्यू जेनरेशनमे तऽ हमहूँ छियै, आधुनिकीकरणमे हमहूँ आबि गेल छियै, से कहियौ। लेकिन बहुत याद अबैत रहै कि गाँव कखनो कालके एहन भऽ जाइ छै कि हँ, मतलब इमोशनल भऽ जाइत रहै छै। अच्छा, अहाँ किछो लिखने छियै की? हँ हँ, हम लिखने छी। हमर ई पुरान कविता अइ। हम बहुत पहिले हम ई कविता लिखने रहौँ। हमरा ऑलमोस्ट एक साल होबऽ लगलै कविता लिखऽके। लिखल जे हम लिखने छी ताहिमे रहै कि गामोमे आब गाम सनके ओ बात नहि रहि गेल, गामोमे आब गाम सनके ओ बात नहि रहि गेल, भोरसँ भोर चिड़िया जतऽ जगबै छल लोकके ओहिमे दूर कतहु आब गाड़ीके हॉर्नो आबि गेल, आमक गाछ आ धानक बाली हवाके इशारा पर तखनो नचैया, आमक गाछ आ धानक बाली हवाके इशारा पर तऽ अखनो नचैया, दूर कतहु टहलैत नजर हमर रुकैया देखैया, गामक ओ खेतीमे पहिल सनके आब ओ शुद्धता नहि रहि गेल, गामोमे आब गाम सनके ओ बात नहि रहि गेल। साइकिल, मोटरसाइकिल, चारिपहिया गाममे तऽ आब बसो आबि गेल। साइकिल, मोटरसाइकिल, चारिपहिया गाममे तऽ आब बसो आबि गेल। कट्ठी गाड़ी, बैलगाड़ी रोडके कोनो कातेमे लागल रहि गेल। छौंकी लऽ टायर दौड़बैत धियापुता सब सब आब बड़का भऽ गेल। छौंकी लऽ टायर दौड़बैत धियापुता सब सब आब बड़का भऽ गेल। कनिया पुतरा खेलैत माटिक घर बनबैत बेटी सब सब आब सासुर चलि गेल। गामोमे आब गाम सनके ओ बात नहि रहि गेल। अच्छा अन्तिम बाड़ीमे लतामक गाछ तऽ एखनो अइ हमरा। बाड़ीमे लतामक गाछ तऽ एखनो अइ हमरा मुदा आँगनमे आब शरीफाके गाछ नहि रहि गेल। मचानपर कदीमा तऽ एखनो फड़ैए। मचानपर कदीमा तऽ एखनो फड़ैए मुदा चारपर आब तिलकोर नहि रहि गेल। दलानपर कुर्सी तऽ एखनो लागल अइ। दलानपर कुर्सी तऽ एखनो लागल अइ मुदा ओहिपर बैसि गप्प करऽवला लोकसभ नहि रहि गेल। गामक जाड़ तखनो कपकपबैए। गामक जाड़ तखनो कपकपबैए मुदा रौदमे बैसि स्वेटर बुनैत दाइ सभ नहि रहि गेल। गामोमे आब गाम सनके ओ बात नहि रहि गेल। गामोमे आब गाम सनके ओ बात नहि रहि गेल। वाह, बहुत सुन्दर, हम तऽ भावुक भऽ गेलियै। हँ, अहाँके देख कऽ लागि रहल अइ भावुक भऽ गेलहुँ। नहि, जेना अखन कहलियै ने कि हँ दाइ सब नहि रहि गेलै, तऽ मतलब की कारण छै? जेना आब देख रहल छी कि बहुतो दाइ सबसँ खिस्सा सब सुनहु चाहबै तऽ मतलब अखनके नहि सुनाबऽ चाहैत रहै छथिन, चाहे मतलब की कारण भऽ सकै? आब भऽ सकै ओहो सब आब असगर भऽ गेल छथिन गाममे, ओहो सब आब आब धियापुता पोता पोती रहल तहन तऽ आब नहि रहै छै, ओसभ चलि गेल रहै छथिन। लेकिन एना नहि छै कि आब गाम गेलहुँ आ कहियो कालके पोता पोती नाति नातिन भेटल तऽ ओसभ नहि सुनेथिन, से एहन बात नहि छै। भऽ सकै ओसभ बिसरि बूढ़ भेलखिन बिसरि जाइ छथिन। आ कथी कहै छै, अपन सबके दाइ, अपन सबके एक जेनरेशन बाद वाला जे दाइ सब छथिन, मतलब ओसभ आब जनकपुरेमे रहै छथिन या शहरेमे रहै छथिन, तऽ सेहो बात भऽ सकैए। शहर बाजारमे कहाँ ककरा फुर्सत छै जे रातिमे खिस्सा सुनतै? अपने सब सोचू कि कहियो अगर गामेमे जाइ छी तऽ रातिमे सुतऽ बेरमे, जेना पहिले तऽ मोबाइल नहि रहै छलै तऽ अपना सब खिस्सा सुनै छलियै, आब तऽ सब लगमे मोबाइल रहै छै तऽ कतऽसँ के खिस्सा सुनतै? सब रातिमे सुतै कालमे जाबे तक मोबाइल नहि देखतै ताबे तक कहाँ नींद होइ छै ककरो। तऽ भऽ सकैए सेहो सेहो कारण भऽ सकैए। कही तऽ कहन मतलब कतौ ने कतौ गाम, पुरान गामके नवका बनाबऽमे आधुनिकीकरण चाहे डिजिटलके बड़का हाथ छै एहिमे। हँ, से तऽ छै। एक दोसरके दूरी बनाबऽमे। जेना अहाँ कहलियै कि एहिसँ पहिले बाजलो छलियै दलान टाइपके ने। अच्छा, तऽ दलान केकरा कहै छै? दलानके देखबै तऽ दलान एहन रहै छलै कि पहिले पहिलेके लोकसभ जे रहै छलै, ई हम दादिए मम्मी सभके मुँहसँ सुनल गप कहै छी कि दलान रहै छलै जतऽ पुरुष पात्र सभ बैसल रहै छलखिन, पुरुष सभ बैसल रहै छलखिन। घरमे अपन महिला बैसल, दलानपर अपन पुरुष बैसल, जतऽ जकर दलान बड़का रहल ओतऽ सब अपन बैसल, दियाद बाद सब सब अपन बैसल रहै छलखिन, गप करैत छलखिन। आ छोटेसँ लड़का सबके छोटे छोटेसँ दलानपर बैसऽके आदत लगा दै छलखिन हेँ, ताकि ओतऽ बैसै, व्यवहारिक ज्ञान सीखै, ने बड़का लोक सब जे गप करै छथिन से चीज सब सीखै। तऽ दलान वएह बैसऽवला जगह रहै छलै। अपन ओहिठाम चाय ताय गेल, अपन घरमे अपन महिला सब, पहिले तऽ आश्रम बड़का रहै छलै, पुतोहु ननद जे जते सब अपन घरेमे रहै छलै। आ पहिले तऽ पर्दो कनि बेसी कयल जाइ छलै कि पुतोहु छै घरमे, ओकरा कखनो बाहरे निकलऽ हेतै कखनो तऽ कैला अनकम्फर्टेबल हेतै, ताहिपर अपन पुरुष सब अपन बाहर रहै छलखिन आ महिला अपन घरमे रहै छलखिन। तऽ दलान से छै। बाँकी अहाँके किछु लगै दोसर छै दलानके अहाँके नजरिमे अर्थ तऽ कहू। नहि नहि, ओहे छै। अच्छा, अहाँके मतलब भानस घरमे चिनवार रहै छलै? हँ, रहै छलै। आब तऽ नहि छै, लेकिन गामपर एखनो हमरा चिनवार अइ। लेकिन हालाँकि ओहिपर कहियो किछु बनै नहि छै, लेकिन छठि जहन होइ छलै तऽ छठिमे कथी कहै छै, ओहिमे ओहिपर बनै छलै। चूल्हे चूल्हेके कहि रहल छी, चूल्हा चिनवार जे होइ छै। नहि, चूल्हा रहै छै कि भानस घरमे चूल्हा रहल आ चूल्हाके चारू साइडसँ मतलब माटिके उसगर घेरी लगेने रहै छै ओहि कातसँ। हँ, चूल्हा चिनवार से। तऽ ओ भेलै चिनवार। हँ तऽ हँ, तऽ चूल्हा चिनवार तऽ ओही पर अखन छठि होइ छलै गाम पर तऽ हमर चूल्हे पर बनै छलै आ चिनवार पर मतलब साइडमे अपन राखल, जेना अखन चूल्हा जे रहै छै तऽ कनि चौड़ा जे रहै छै, चौड़ा जे बनायल रहै छै। हँ, छलै, चिनवार छलै, मुदा हमरा गाँवमे आब नहि रहि गेलै चिनवार। हमरो गाममे आब नहि रहि गेलै। आब कहबै दाइ सब बूढ़ो भऽ गेल छथिन आ केओ रहै नहि छै गाम पर, दाइ सब असगरे रहै छथिन, ताहिके कारण आब सब गैसे पर बनबै छै। लेकिन मतलब जाहि टाइममे चिनवार रहै छलै, एक बेर हमरा याद अइ कि मतलब बा हम कहबे केलहुँ कि बाबा हमर बहुते तमसा छलखिन हँ, तऽ पहिले भानस घरमे बेसी आदमीके नहि जमा होबऽ दै छलखिन हँ केओ, तऽ मतलब जे भानस करे से मात्रे। तऽ हम रही चलि गेल कि भानस घरमे चिनबार पर जाकऽ बैस गेल रहियै। मम्मी लगमे। हँ, मम्मी रोटी बनबैत रहै आ की केलियै, ओहिठमन खाय लगलियै। चिनवार पे बैस कऽ? चिनबार पर बैस कऽ। बाबा एलखिन दौड़ते दौड़ते, मतलब दौड़ कऽ नहि, एकदम पिताइत, आ देखलखिन हमरा ओहिठमन बैसल तऽ घिसिया कऽ हमरा बाहर दलान पर पटकि देलखिन आ खूब बात कहलखिन खूब। आ हम तऽ अपन हकमि हकमि कऽ कानि रहल छी। ओहि दुआरे ई चिनवार वाला बात हमरा बिसरेबे नहि करै। अच्छा, चूल्हा पर जे भानस होइ छलै, हँ हँ अखन जे गैस पर भानस होइ छै, ओहिमे अहाँके कतेक फर्क लगैया? देखियौ, हम अपन मोनमे ई चीज सोचि रहल छलियै। हम एहिसँ ई चीज कहबैसँ पहिले हम कनिक अहाँके एकर एकटा स्टोरी कहऽ चाहै छी, इंसिडेंट। हम, मम्मी, पप्पाजी आ मतलब तीन चारि गोटा हमसभ होटलमे गेल रहियै आ कहली कि चलू, अब अपना कमाइ छी तऽ कनि पार्टी देल जाय मम्मी पापा सबके। अपन बाहर ओसभ तऽ खुएने छथिन, हमहूँ कनि खुअबै छी कहि कऽ बाहर गेल रही। तऽ हमसभ किछु खाना ऑर्डर केने रही, तऽ हम जे वेटर रहै ओकरा हम कहलियै कि अच्छा, हमरा स्मोकी फ्लेवर बड़ नीक लगैए। कोनो अगर कथू तरकारिए हो या बिरयानिए हो, तऽ हमरा ओहिमे स्मोकी फ्लेवर बहुत पसन्द अबै। तऽ बिरयानिए रहियै ऑर्डर केने, तऽ हम कहलियै कि एकरा स्मोकी फ्लेवर बना देबऽ लए। तऽ कहलकै ठीक छै। तऽ जहन ओ एलै तऽ मम्मी कहै छै, दूर, ई तऽ धुआइन धुआइन लगै छै। तऽ हम कहलियै, एकरा कहलियै एहन कऽ देबै लए। हम कहलियै, मम्मी, एकरा स्मोकी फ्लेवर कहै छै। तऽ मम्मी कहै छै, भागो जाकि, पहिले चूल्हा पर खाना बनै छलै तऽ धुआइन भऽ जाइ छलै, तऽ लोक हल्ला कऽ दै छलै कि धुआइन खाना भऽ गेलै, धुआइन खाना भऽ गेलै। आब लोक शौकसँ धुआइन करबै छै। तऽ हँ, तऽ इएह होइ छलै, पहिलेके चूल्हा पर जे खाना बनै छलै से कनि धुआइन भऽ जाइ छलै। आब तऽ नहि होइ छै। आब देखबै लोक सब शौकसँ धुआइन करबै छै, जे हमरा सनके शौकीन सब छै से सब शौकसँ करबा दै। धुआइन कथी कहबै, ओ मतलब पहिलेके चूल्हाके धुआइनमे टेस्ट अबै छलै। हँ, सएह। आब बस हँ, भाप निकलैत रहै छै, सेहे रहै छै। नहि, ओ कनि फ्लेवर ओ अबै छै, लेकिन हँ, जे चूल्हा पर जे धुआइन अबै छलै से नहि। आ हमरा याद अइ, गाम पर जहन जे खाना बनै जे चूल्हा रहै छलै, छोटे रहियै हमसभ, तऽ मम्मी जे खाना बनबै तऽ हमसभ भानस घरसँ आलू सब चोरा कऽ दऽ दियै, आगिमे धऽ दै ने, पाकि जेतै तऽ खायब। आ या तऽ घूरे तपैत रहै छलै तऽ मटर सब धऽ दै छलै ओहिमे, जे पाकि जेतै तऽ खायब, तऽ नून मिला कऽ खाइ छलै। तऽ जे ई चीज सब आब हमरा लगैए अखनके धियापुता सब शायद ई चीज सब नहि देखतै या नहि टेस्ट कऽ पेतै। तऽ ई चीज सब मिस करै छी। बाँकी दसैयो आब तऽ ऑलमोस्ट बीतहेवला भऽ गेलै। मेला तेला घुमलियै कि नहि घुमलियै? घुमलियै। अच्छा, नीक जकाँ घूमल लेबै से तऽ अहाँके बुझले। हँ हँ दिन भरि ऑफिसमे रहू आ रातिमे निकलू तऽ घर जाउ, पहिले खाना बनाउ, खाउ आ तकर बाद जाकऽ घूमू। हँ, लगभग मतलब घुमलियै, पहिले सनके तऽ नहिए घुमलियै। अहाँके केहन रहल दसमी? हम तऽ घुमलहुँ। हमर तऽ छुट्टी चलि रहल अइ एखन। हम तऽ घुमलहुँ हेँ। हम दुर्गो स्थान गेल गेल छलहुँ आ गिरजा स्थान सेहो गेल छलहुँ। दुनू ठाम दर्शन कऽ के एलहुँ हम। तऽ गिरजा स्थानमे तऽ ओतेक खासे भीड़ नहि देखलियै, मुदा दुर्गा स्थानमे बहुत बेसी। ओतऽ तऽ ओहुना अनदिनो भीड़ रहबे करै छै, लेकिन अष्टमीके हम गेल रहौँ तऽ आरो बहुत बेसी भीड़ रहै। बलि प्रदान सेहो होइ छलै ओतऽ। तऽ अपन हँ देखलहुँ तऽ ओहूठाम दर्शन केलहुँ, लोकके भीड़ भाड़ देखलियै तऽ लागल कि लोकमे कते बेसी भाव श्रद्धा छै माता रानीके लऽ कऽ। बाँकी हमरा कतहु कतहुसँ सुना आयल कि अहाँ कोनो गामो गेल रहौँ। हम अहाँके कहै वला छलियै। अहाँ भीड़के नाम लेलियै ने, तऽ हमरा भीड़सँ दिमागमे आयल अलग, मतलब अष्टमीएके जाहि दिन अथी रहै फूलपाती, ओहि दिन गेल छलियै कि अहाँके सबैला। दिन भरि तऽ ऑफिसेमे छलियै, तकर बाद ऑफिससँ पहिले तऽ ओम्हर गेल छलियै, राम मंदिर, राजदेवी मंदिर। एते रौदमे हमरा से तऽ गर्मीसँ तऽ हालत खराब होइ छलै, की करू। घूमऽ गेल छलियै कि रिपोर्टिंग? रिपोर्टिंग करऽ गेल छलियै। घूमय के नसीब कहाँ। हम सब कहलियै भोरे भोरे घूमऽ चलि गेलियै। गर्मीसँ तऽ हालत, हम गर्मीसँ हम छटपटाइ छलियै, हमर कैमरामैन छटपटाइ छलखिन आ हमरा साथे जे हमर सहकर्मी जयंत ठाकुर गेल छलै तऽ ओहो छटपटाइ छलै। लेकिन की करू, आब काजे एहन छै। तऽ ओतऽसँ एलाके बाद हमरा सबके कहलखिन जे सबैला जाइके छै, जे अहूँ चलू कहि कऽ, जे ओतऽ मतलब गाँव घरमे केना रिपोर्टिंग कयल जाइ छै से अहाँ सीखब। हम कहलियै, गाँव घरमे कोनो मेला होइ छै? हम नहि जायब, अहीं सब जाउ। एनाहिते हम कहने रही। तऽ हमरा कहलखिन, एक बेर अहाँ चलू तऽ पहिले ओतऽ देख लियौ, तब ओतऽसँ एलाके बाद कहबै कि हँ, गाँवमे मेला होइ छै कि नहि होइ छै। तऽ हम तऽ भरि रास्ता सोचिते गेलियै, कहाँ हमरा ईसभ लऽ कऽ जाइ छथिन, कते नीक एहिठमन रहितियै, हमरा छुट्टी भेट जैतै तऽ हम अपन घुमितो घूमऽ चलि जैतियै, चाहे झूला झूलऽ चलि जैतियै। कतऽ हमरा फँसा देलखिन एहिठमन, गाँवमे कथी हेतै? गेलियै ओतऽ। ओतऽ गेलाके बाद जे मतलब गाँवमे जे हम देखलियै, हमरा विश्वास नहि भऽ रहल छलै कि ओ गाँव छै। हमरा लगै छलै कि सच्चेमे ई गाँव छै, हमरा लगै शहर हेतै ई, झूठेके बजाय ई सब गाँव कहै छथिन, लेकिन छलै गाँवे। मतलब एकदम जनकपुरमे जेना रहै छै ने भीड़, तेहने भीड़ ओहिठमन। मेला लागल अइ पूरा, श्रृंगारके सामान सब, सब चीज, लोक सबके भीड़ तऽ बाते छोड़ि दियौ। आ जखन जे बेल नोता कऽ जे एल, बेल टूटि कऽ जे एलै, डोला जे एलै, तखन तऽ हमरा बुझाइए भरि गामके लोक जमा भऽ गेलै देखऽके लेल। हम रिपोर्टिंग करैत रहियै कि आ जखने जे डोला एलै ने तऽ भागऽ पड़लै, तऽ हम खसक, मतलब हम मंदिरके लगभग लगमे रही कि आ माइक लऽ कऽ खसकते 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 लास्ट दिस भागि गेलियै, तते भीड़ रहै। लेकिन ओहिठाम सलामियो पड़लै। सलामी हम जीवनमे पहिल बेर देखने छलियै, मतलब सुनने छलियै, लोक सब डायलॉग दै छलै कि ए तू ई काज करबै तऽ तोरा 12 तोपके सलामी देबौ। लेकिन सलामी पड़ै छै केना से हम कहियो नहि देखने छलियै। अच्छा, फायरिंग भेलै तेहन? हँ, फायरिंग भेलै। तऽ ओहिठमन सशस्त्र प्रहरी प्रहरी सब आयल छलै सब। तऽ जखन जे बेल टूटि के एलै ने, तऽ ओहिठमन पहिले बाहरमे पूजा होइ छै कि ओतऽके दुर्गा मन्दिरमे, तकर बाद ओतऽ पूजा भऽ कऽ तऽ छागर चढ़ै छै आ तब भीतरमे पूजा होइ छै, तब मात्रे खोँइछ भराइ छै ओहिमे। तऽ फायरिंग भेलै, तऽ जखन जे मतलब फायरिंग भेलै ने, हमर तऽ बुझू ने छाती बाहर निकलि गेल रहै, एते जोरसँ आवाज एलै से। मतलब गाँवमे हम देखलियै, जहिना ओसभ कहने छलखिन अहाँ चलू एक बेर गाँवमे आ मेला देखबै, तहिना हम पूरा एकदम, हँ, खुशी लागल कि ओते मेला देखली। आ सबसँ बेसी ओहिठमन सामानो सब सस्ता। ओहिठमन तऽ सब रिपोर्टिंग करै छलखिन आ हम जा जा कऽ सामान सबके दाम बोलबै छलियै, केना दै छी ई, केना दै छी। अच्छा, किछु किनलियै कि नहि किनलियै? किनही तऽ नहि सकलियै। तऽ मोलवा मोलाए कऽ छोड़ि देलियै? हँ, हम कहलियै जनकपुरे जकाँ भाव हेतै, लेकिन बहुत सस्ता छलै जनकपुरके कम्पेयरमे। की भेलै, हम पर्स छोड़ि देलियै गाड़िएमे। हम कहलियै रिपोर्टिंग करबै, निकलबै, गाँवमे किछो रहतै तब ने। लेकिन गेलाके बाद ने पता चललै कि हँ, एते चीज छै। मतलब कोनो भी गाँवके मेलामे, मेलाके हमर फर्स्ट एक्सपीरियंस छलै। कैलाकि हमर गाँवमे खासे ओहन नहि करै छै कि सब, आब आदमी सब रहि नहि गेल छै। तऽ हँ, हमर गाँवके बगलमे जे गाँव छै, ओहि सब तर होइ छै, तऽ हमर गाँवमे खासे नहि होइ छै, तऽ नहि देखने छियै। आ जनकपुर हम तऽ ई सोचने छलियै कि हँ, जनकपुरसँ बाहर कतऽ जाउ, जनकपुरके दशमी छोड़ि कऽ हम जाउ कतऽ? आ ई तऽ छलै कि हँ, मतलब जनकपुरके दशमी दशमी सनके होइ छै, ओहन दशमी तऽ कतहु नहि होइ छै। लेकिन गेली ओहिठमन तऽ लागल कि हँ, जनकपुरके टक्कर दऽ सकैए एकटा गाँव। अच्छा, जनकपुरमे की सब किनलियै? एकटा तऽ ई अपना सब सेम सेम किनने छी। हँ, बाकी आरो? कते रुपैआमे किनलियै? 80, सस्ता बाजारमे। अच्छा, बाकी आरो अहाँ तऽ अहाँ रिपोर्टिंगके भावसँ सेहो, अहाँ रिपोर्टिंग करऽ लेल सेहो अहाँ बाहर निकलै छी मन्दिर तन्दिर दिस, तऽ ओहि सब बेरमे हमरा सबके, हम जहन जे समयमे नहि छलहुँ, तहनो अहाँ किछु किनने छी की? नहि, तेहन किछो खास नहि किनली। हम किनऽ गेल रहियै कि, लेकिन पसन्दे नहि पड़ल ओहन किछो। अच्छा, मतलब गेल रही हमरो सबके बिना शॉपिंग करऽ लेल? ई तऽ हम, हमर सस्ता बाजार लगमे ऑफिसे छै, तऽ ओही दऽ कऽ जाइ अपन जाइ छलियै कि हँ, कि नजर पड़ि जाइत तेहन। तऽ किछो खासे ओहन नजर पड़ल नहि, लेकिन हँ, सस्ता बाजारके हमरा लगमे एकटा मतलब एक्सपीरियंस सेहो रहल अइ। सस्ता बाजारमे रिपोर्टिंग करऽ गेलियै कि, तऽ हम रहियै, कैमरामैन रहै, तऽ हमसब जे माइक लऽ कऽ जइयै ने, अंकल किछो बजबै नहि, गोर लगै छियै। हमरा सबके तऽ लाज भऽ जाइ। हम कहलियै बाप रे बाप, पत्रकार सबके एते दुख होइ छै, किया मतलब किछो कहि दै छै। अच्छा, कि बाजै लेल तैयार नहि होइ? बहुत कम आदमी बाजै लेल तैयार भेलै। हमरा सबके तऽ कहलियै हे भगवान, कतऽ फँसि गेलहुँ हम। ओहो एक्सपीरियंस रहल है कि हँ, मतलब कते दुख होइ छै सबके। एना तऽ दुख सबके जीवनमे होइ छै, लेकिन पत्रकार सबके दुख कतौ कतौ। से बात नहि छै, सब काजमे छै। बाँकी अपना सब गामके बारेमे बेसी चर्चा कऽ रहल छलहुँ, तऽ अच्छा, अगर अहाँके हम मैडम पूछी कि मानू अहाँ लगमे एहन किछु पावर कही या किछु एहन आयल जे अहाँ अपन गाममे ई चीज वापस लाबि सकै छियै या ई चीजके अहाँ अपन गाममे परिवर्तन कऽ सकै छियै, तऽ अहाँ कोन चीज परिवर्तन करऽ चाहबै अपन गाममे या कोन चीज वापस लाबऽ चाहबै अपन गाममे? सबसँ बेसी, सबसँ पहिने तऽ टायर गाड़ी, जे एखन बन्द भऽ गेल छै पूरा। कतहु ने कतहु बन्द भेलाके कारणो छै, लेकिन मतलब हमरा बड़ा नीक लगै छलै, हम तऽ छरपै छलियै। आ तकर बाद मतलब गाँवमे जे लोकसभ कम भऽ रहल छै, तकरा सबके फेर साइन लेतै जते सखी सब छलैए। आ तकर बाद आब कतहु कतहु खेत सबमे सेहो घर बनि रहल छै, खेतमे गाछीमे सब काटि खुटि कऽ, ओहे सब अनितियै। हम एकेटा कहने छलहुँ, मुदा अहाँ 3 टा गना देलियै, लेकिन हम नहि, कोनो बात। हमरा जेना होइए कि हम चलू, ई पावर हम अहाँके देलहुँ तऽ अहाँ की अनबै? हम गामके जे ओ शान्ति आ हरियाली जे रहै, हम ओ ओना अखनो छै, नहि छै से बात नहि छै, लेकिन पहिले कनि एहिसँ उएह बेसी रहै। ओहि आब ओहिमे चैन नहि रहि गेल छै। हँ, से कहि सकै छी। आब पहिले जकाँ ओ सुकून नहि रहि गेल छै, तऽ उएह गामके हरियाली आ शान्ति वापस लाबऽ चाहबै। अच्छा, अहाँके मतलब ओ जे बुनऽ वाला होइ छै, चाहे मतलब काटा कुरुस सब? हँ, ओ सबसँ अहाँके मतलब किछो बनबऽ अबै? हम सीखऽके कोशिश केने रहियै, मुदा हमरा ओहन टाइम नहि भेटल जे हम अथी करी। लेकिन हँ, हमरा नहि अबैए। कुरुस हल्का हल्का चलाबऽ अबैए, लेकिन ओ पहिले होइ काँटा छै ने चलाबऽ मतलब नहि अबैए। चौकी के साइड से झपना बनबै छलै लोक, गेट में लगबै छलै, अथी शीशा के बोतल सबमे धऽ धऽ के डिजाइन कऽ के बनबै छलै। हमरा ने ओ चीज बहुत नीक लगै छलै कि हम सोचने रही कि हम सिखबै। जनिते छियै, हम अपना जान के केने तऽ बहुते किछो छियै, लेकिन सब आधामे छोड़ि देने छी। तहिना ओहो सीखऽके कोशिश केने रही, लेकिन कहली, ना भाई, ई हमरा दिमागसँ ऊपरके छै, ई दाइए सबके लेल रहऽ दियौ। अच्छा, ओहो कलाकृति सब जेना हरायल चलि गेल छै की? बहुत सब ई सब आब लगभग केओ हेराइए गेल छै आब। आब केओ नहि करै छै ई चीज सब। एना भऽ गेल छै, आब जेकरा जे मतलब पहिले चलाबहो अबै छलै ने, ओहो सब बिसरि गेल छै। सबसँ बड़का दोख एहिमे हम इहे कहब कि डिजिटल के छै। अहाँ कनि बेसी डिजिटल नहि, अथी डिजिटल के एलासँ बढ़िआँ छै। देखियौ, एना भऽ गेल छै ने, आब लोक व्यस्तो भऽ गेल छै, घरके काम काज करऽ लगल छै। पहिले तऽ ई छलै कि हँ, महिला सब घरमे रहै छलै, कोनो काज नहि करै छलै, तऽ ई सब अपन करै छलै। आब सब अपन जॉब करै छै। सबसँ पहिले सबके हाथमे मोबाइल आबि गेल छै, लैपटॉप आबि गेल छै, टीवी आबि गेल छै। सब अपन सोशल मीडियामे लागल रहल, किछो देखलक, किछो देखलक, तऽ ओहिके वजहसँ मतलब आब किछो करऽके लेल बाकिए नहि रहि गेल छै। हँ, ई नीक लगैए, देखैत रहि जाउ, देखैत रहि जाउ, तऽ बैसल रहल। ओहिके वजहसँ बहुत बहुतो समस्यो सब होइ छै। कतेकके आँखिएके भऽ गेल, कतेकके हृदयके भऽ गेल, तेहन टाइपके आब समस्या सब देखल जाइ छै। तऽ आब केओ खाली रहतै तब ने ओ करतै, ताहिके लऽ कऽ हम कहलहुँ। अच्छा, हमरा जेना लगैए कि अपना सबके ई शीर्षक पर हमरा लगैए जेना अपन सबके बाते नहि खतम हैत, कैलाकि बहुत किछु छै एहिमे बात करऽ लेल। हमरा जेना लगैए आब कनि विश्राम देबऽके चाही अच्छा। टॉपिक चलू के। विश्राम कथी देबै, गाँवे पर फेरसँ अबै छी। फकरा सब सुनने छियै? हँ, स्टार्टिंगे तऽ फकरे से केने छलियै। नहि, हम तऽ अथी शेरो शायरी से केने छलियै। अच्छा, मतलब दू चारि गो कोनो आरो फकरा सब याद अइ? हँ। कहू। जतेक बहु नहि ततेक लहठी। एकर मतलब की भेलै? एकर आब ई रहै छलै कि जतेक बहु नहि ततेक लहठी, मतलब आब जेहन मुँह नहि छौ, ओहिसँ बेसीके तू अथी करै छै। मतलब जते तोहर अपन वैल्यू नहि छौ, ओहिसँ बेसीके तोरा सामाने चाही या अथी चाही। मतलब कनि कटाक्षवला होइ छै ने, तेहन वे के कनि की फकरा छै। अहाँके तऽ अहाँ कहू। एना हमरा देखियौ, मतलब फकरा सब बहुते याद रहै छै कि जखन कहऽ वला अबै छै ने, तऽ दिमागेमे नहि अबैत रहै छै। एकटा फकरा छै, सब खेल दाइ के आ नाम भौजाई के। दाइ मतलब बुझल अइ? अहीं कहू एकर मतलब। कोन दाइ? कोन दाइ? ननद। पहिले तऽ बेटी सबके दाइए कहै छलै ने, ननद सबके दाइए कहै। हँ, बहिन दाइ, दाइ, हँ। हँ, तऽ तैं मतलब सब बदमाशी ननद के आ नाम बदनाम भऽ जाइ छलै भौजाई के। भौजी के, हँ। आरो कोनो? एकटा घोघ डोलैया मुँह बजै, एहनो जकाँ कोनो छै। मतलब कनिया घोघमे अहाँ देखाबऽ लए कहै छी कि हँ, हम घोघमे छी, लेकिन तैयो अहाँ भितरे भितरे जे बदमाशी करैत रहै छै कनिया सब, तऽ से वाला छै कि घोघ तानल लेकिन मुँह बजैया, तेहन जकाँ कथू छै एकटा। एकटा कथी कहै छै, आरो हमरो खासे याद नहि आबि रहल यऽ। एना तऽ छै बहुते, लेकिन आब एखन नहि याद आबि रहल यऽ, तऽ आब दोसर कोनो टॉपिक। आब हमरा लगैए आब विश्राम देल जाय वीडियो के, आब एंड एंड कयल जाय। बहुत लम्बा भऽ गेलै आइके बातचीत आ हमरा लगैए कि एहिपर जते अपना सब बात करबै, तैयो सारा टॉपिक खतम नहि हैत। खतमे नहि हेतै। खतमे नहि हैत। तऽ चलू, कोनो एकटा कोनो कविता अइ जे रखने छियै तऽ सुनाउ, ओहिके बाद चलै छी अपना सब। कविता तऽ आब गामवला तऽ नहि अइ, मुदा अहाँ हमरा जेना लगै कि गीत तीत सुना सकै छी अहाँ की, तऽ गीते अहाँ सुना देब। दादी सबसँ सुनल गीत होय ओहन किछो। अहाँके गीतके बाद एंड कयल जेतै वीडियोके। गीत? दुइये तीन लाइन। हँ, दाइ से ना हम गीत सीखने छलियै, आइ गुनगुनेबो करै छलियै जे कहीं याद आबि जाय कहि कऽ। तऽ एकटा मतलब हम दू चारि लाइन लिखनहुँ छियै तऽ हम पहिले ओ हम देखेके कहब हमरा नीक जकाँ याद अइ नहि। अच्छा। तऽ एकटा कथी कहै छै नचारी टाइपके छै की, तऽ हम ओ अच्छा, ई अहाँके लिखल अइ कि दादी नहि नहि नहि, दाइसँ सुनने छी हम। आइ हमरा गीतो बहुत नीक लागल अइ, तऽ ओ आवाज तऽ नीक नहि, अहाँ सब बेइज्जत नहि करब से हम पहिले कहि दै छी। हे शंकर हे कैलाशपति, अहाँ त्रिभुवन पति त्रिपुरारी छी। हे शंकर हे कैलाशपति, अहाँ त्रिभुवन पति त्रिपुरारी छी। भूलोक मे हम छी नाम जपैत, भूलोक मे हम छी नाम जपैत, केहन हे हरि कहू भारी छी। हे शंकर हे कैलाशपति, अहाँ त्रिभुवन पति त्रिपुरारी छी। दानी कहबै छी दुनियामे, दानी कहबै छी दुनियामे, मुदा दान कहाँ हमरा दै छी। हे शंकर हे कैलाशपति, अहाँ त्रिभुवन पति त्रिपुरारी छी। वाह, बहुत सुन्दर। अहाँके अहाँ एते नीक गीत गबै छी, हमरा नहि बुझल छलै। बहुत नीक गीत गेलहुँ अहाँ। आ बहुत दिन भऽ गेल छलै सुनला नहि, तऽ कतहु कतहु सुरो बिगड़लै जेना हमरा लागल। नहि नहि, बहुत बहुत नीक छलै। तऽ हमरा लगैए आब कार्यक्रमके एहिठाम समाप्त कयल जाय। तऽ आइ हमसभ गामके विषयमे आ पुरान गाम नवका गाम केहन छलै ताहिके विषयमे हम आ शिवानी अपन भाव व्यक्त केलहुँ। आ अगिलो वीडियो हमसभ फेरो नया कोनो टॉपिक लऽ कऽ एबे करब। ताबे तक के लेल टॉपिक नहि, खोजी कऽ के आयब। हँ हँ, बिल्कुल खोजी कऽ के आयब। ताबे तक के लेल धन्यवाद।